ठोर लगै छौ तोरा नाहित नाक भेल छै हमरा नाहित खड़गड़ छै नहि देखै छी दादा में जाइ छै दादी में जाइ छै बाप में सोम दिन के दिन भेल छै ओकर दादियो बड़ी हक उपरास में छै ए हेतै नहि यौ ए पोसा खातिर के नहि लोग के हम सब उड़ि गेल हेतै ताहि दुआरे कहलहुँ हम बुझै छियै ने चलि जेतै एक बेर बुढ़ियो देखतै बच्चा के आ अपन फेर आबिते जाइते रहतै तऽ फोन कए कऽ कहने रहै 4 दिन पहिने तऽ तोरा कहने रहियौ ने हम। हम नहि जेबै जो बुढ़वा नीक छै तऽ बुढ़वा के आसन दे अंगना आ में तब हम मेजमानो के देखै छियै जे तोरे आगू पाछू करैत रहै छौ अखनी तोरा डर से तऽ आगू पाछू करै छै आब दुख तकलीफ तऽ सब कहै छै दुनियामे ककरा नहि छै के तू कहतै हमरा हमर पर आबै छी घरवाली से हम बुझै छियै ने ले तऽ आब तू हमरे पढ़बऽ लगला तऽ हम की करबै नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। कहलियौ ने हम नहि जेबै, नहि जेबै तऽ नहि जेबै। लता कपड़ा पिन्हिए घंटा के दिन छै, हमर माथा खराब नहि कर। कहलियौ नहि जेबै। ए, समझी की भेल समझियो? कहाँ कुछो, वएह कहै छै जल्दी बहरा ने जो। की भेल कनिया? कथे कहे नहि जेबै, नहि जेबै, नहि जेबै, कथी ले नहि जेबै? जेबै फेर हमरा दुख तकलीफ देतै तऽ के देखतै हमरा? एकटा गप अंदाज करह तऽ, अते दिन से तोरा रक्षा केने रहियै ने ई से चलि जाइ ककरा छै भरोसे तू जिलह ओहिठिना? ई चलि जाइ छै तऽ अंगना मे हर समय इएह रहै छै, अंगना मे तोरा केहन कोन यार दशा करै छै से किछो हम नहि, बुझै तू टेंशन लेबे नहि कर। आब आब बच्चा भेलै, आब जे छै से तू एकटा काम तू नहि करिय। बुढ़िया अखन कोनो बेसी बूढ़ भए गेल छै? तोरा साथ वएह काम करतै ओ राम खेलने। लेकिन हे यौ भीड़ समधी, काम कए एक रति अहाँ अपना घर वाली के नहि समझा सकै छियै हैं? हे यौ, माल बरद छै जे तोपाम लए जाके बदलि लेबै? की करबै यौ, ओहो करबै की? गुदा नहि नहि गुदा आर गुदानतै ने। जै तऽ कहै- लेकिन छै कि वएह हम नहि रहै छै ने तऽ हबकी तबकी तऽ आब नहि देखेतै, ओ जमाना नहि रहलै आब। देखलियै ने छोड़ो हमर केना केना करै छै। हँ, ओ तऽ ठीक आ है। केहन सिद्ध भेल छै। हँ, सही से तऽ बात। 10 दिन से 15 दिन से या से तऽ कनियो बुझेतै तऽ तो अगे दाइ, आब कहै छौ समझी एहन कह हैं? ठीक चलऽ छै ने तू, पापा हम कहै छै छियै। ने तऽ हम जाइ छी, पापा के बात नहि हँ। करबै। ओहिठिना आब जो कहुना कुछो हेतै ने तऽ अबरी जेबै तऽ हम जिंदगी भरि नहि जेबै। पठा कतौ देबो ने कथी लए तोरा। देखै के 10 दिन ओतोर यऽ, तरसि 10 दिन जेतै ओतोर यऽ। से। की हो समझी? नहि नहि, सही बात छियै, जेतै ने अहूँ तऽ एक दू दिन में आयब। तुरत हम अबै छै। नहि कोनो बात। ले चल चल, टाइम है गर पहिलुक बे बेर छै भेलो बच्चा के। तैयारी? हँ, तैयारी छै। हे, ई बेना लए ले, हौकैत रहिए बच्चा के। हे, नहि छै आ तू तऽ की पंखा नहि करबह? छै, लाइन छै, सब प्याला में एते रौद में छै, नहि देखै छी रौद? से तऽ छै। जाओ, निके से जाओ जाओ हे। नहि कानून बाबू, कथी लिए अहाँ नहि, हम नहि कानै छी। ओतऽ जाइ छै तऽ यहाँ के घर न जाइए। कहलियै की? बेटी स्वर्गे बास होइ छै कि ससुरे बास होइ छै? कहलियै की? हँ। तू अपना मायके एक रति समझा नहि दिहऽ। देबै या मौका नहि देबै। ए, हमर बेटी आ ओकर बेटी नहि हैं? दुनियामे पुतोहमे आ बेटीमे कोनो भी अन्तर नहि मानत तऽ देव, न तऽ पत्थर। आब हम बुझि गेलियै तीत मीठ। ठीके छै, हम समझियो के कहबै। कनि अते अपनो दिन आ तऽ तोरा बात ओना पर सुनू नहि ने, जाइ छह, समझी? तोरा माय बात। अते दिन तऽ की कहै छै जे उ माय बेटा एक पेट रहे आ आब तऽ अनो तीन गोड़ा भेल। भेलियै। बुढ़िया के तऽ- बेकार बुढ़िया। की करतै, जएह कहबै सएह हे करतै। ओहो हमरा तोरा से बाहर जेता? नहि। दे। नहि जेतै। बाहर जेता। वो हमरा की ये भेल, हँ हँ, ये हाँ रे बाप। ले ले निकले, चल चल चल। बाबू। चलू। हाँ, चल चल, निके रह, जा न जा न, भेलै आ बाबुओ के नहि, नहि, उ हे, छेबे करै। तेरी भलाई हम ने लगिते संसार। रहै छियै, लगिते रहै। कोनो बात बुझलियै समझी हे? नहि, कोनो चीज के तकलीफ हेतै, कथी ले टेंशन हँ हँ, ध्यान से न रहबै तऽ हम तऽ पूरा रहबे करै छी। ई मार तऽ बाबू। की करै? कथी करै? फेर हम अपने हम पानि पिया लेबै। से नहि कहलियै। हँ। बौआ खातिर गाय किनलकै ने। हँ हँ, तऽ हम की करबै? बियाह वाला छै तऽ ओहिठिना बौआ रहतै। नहि ओतऽ- संघरता तो रौद कर धिया पुता पाछू तू रहै ने सकबा या जा कऽ तू की करबा दिहे तऽ हम सुधारि कऽ एकर नीकसँ छाती ताती दऽ कऽ हम घर न ठीके कहै छौ। हमरा के खेतै? जा से पहिलुक बे ओकरे एकरा खातिर ले। ओ ओतऽ के हम घर मे रहबे ने करै। हँ तऽ नाना, यार धिया पुता छोट छै ने बाबू, तू या लड़ते। चल, हम हम आबै के छियै। गाड़ी पर जाइ छी। अपना हम दूध खाइ छियै। हँ तऽ फोन करब जखनी भी एतै। माछे मौस खेलू। कहू तऽ ओहि अथी छै पैसा कौड़ी घरमे की? नहि, पैसा रहए दियौ, पैसा के नहि तऽ कमी काम छै। पड़तै तऽ लए ने लिअ। हँ, दू चारि आब एल छै एखन। अखनी नहि घटतै हमरा। अखनी यदि अहाँके काम समझी, यदि काम पड़ि जाय तऽ एको कर या नहि तऽ रहए दियौ, हम अपने पहुँच जेबै। बात बुझि लियौ, ले ले। बाबू हाँ तऽ हमरो के चलै तोरा बढ़ ना तोरा के चल ना ठीक बाबू टाइम जाइ छै छियौ। हाँ जो ना हमहूँ आबै छियै काल्हि बाबू जाइ छी हाँ नीके रह जा जा हम ई गेल जा हम कथी लऽ के ये ना के करते चलि जेबौ ए जो न गे क्या बियते ने बाबू तऽ फोन कए देतै हमरा हम ई अपने लए के अयबै असगरे समरतै हमहूँ अयबै छोड़ा के पकड़ि लेबै हाँ, तऽ जाइ। चल भेल कतेक गोर लग जेबै समझी हाँ नमस्कार है या है कहब न तऽ एक रत्ती आबऽ देबै भेल है यौ तब नमस्कार नमस्कार चलू है हाँ तऽ जेबै ओ चौक धरि काल्हि हमहूँ आबै छी जाउ ने तऽ हाँ, चल। व्यवस्था हमरा लए बुझै छियै बाबू करू या जे। ना। ओही पर तऽ चल ने समझी बाबू हाँ हेतै ए बाबू ई नहि बछा तछा बियेतै ने तऽ लोभ नहि लागि जाय यहाँ कते खेबे करबै ओहू ठना आबि कऽ यहाँ बाछा खेबै। हम की करबै बाछा है बाछी है ओहिठना वही ना दिन से ट्रैक्टर आनि कऽ ये खेत तऽ- कए लिअ सब धान काटि कऽ लए जाइ छियै बाबू तऽ हाँ नीके छै जा अरे जेबो कर ने कते बेर गोल ए रहु फेर ई यहाँ पुरना भाषा नहि छोड़लियै है करबै की आदत से मजबूर छी। ओकरा छोड़ो कखनो पैसा निकालै छियै तऽ कखनो धोती नहि यदि अहाँके पैसो कम हैत तऽ कहू रहऽ दियौ हम अपने पहुँच जेबै नहि नहि तऽ लिअ भेलै चलू ने मजाक तऽ दुनू गोरे बाप, गरमसँ तऽ मरि गेलियै हम बुढ़िया केना टुकुर टुकुर आँखि फाड़ि फाड़ि देखैत रहै लगै छै जेना अथी खा जेतै हमरा छोड़ाके देबै देखऽ नहि देबै पता हमहूँ की देखतै दलानेमे सुता दै छै आबै छै टांग हाथ तोड़ ओकरा दलानेमे रहऽ पड़तै ने तऽ रहबै बेटा लए कऽ लेकिन एकरा बुढ़ियाके देखऽ नहि देबै कोना गेलै सुतै छै ने तऽ टांग हाथ धोइ कऽ चटसी चलि आबै छै ता सुत बेटा आबै छी रुक। जाइ छियै एक बेर देखबै केहन छै पता बाप रे बाप देखी गो बाबू सब कतेटा गुमान छै कते टेढ़ी छै एक रत्ती के जनी जाइत के भुट्टी बेनाठी के बैगन में लगा लगबै वाली के देखी कते गुमान टेढ़ी छै जे अंगना घर नहि एलै आ दलान में आबि कऽ गोहाली में सुता देलकै आ चलि गेलै कतऽ कहाँ गोर हाथ धोइ लए ई कहलकै जे से बुढ़िया छै साउस छै एक रत्ती कोड़ा के दै छियै हैं तब हम कतौ जेबै हैं कते गुमान छै उएह छै हमर साउस कि हम छै ओकर साउस अखन धरि मन लत भेलै या एकर ती मन छै लत अखनी धरि हैं कोन पुतहु छियै ई ओकरा तऽ हम ई तऽ पोते पर हमरा एकदम से जिद करल छै ने आत्मा में ढुकल छै पोता के देखै ले ने जे हम पोता लए एलियै ने तऽ ओकरा तऽ घुरि कऽ हम त्यागि देबै ताकबो नहि करबै थूक फेंक देबै एहन पुतहु पर हम बाप रे बाप एहन हेतै ककरो दुनियामे आइ एक बरस भए गेलै छओ महीना भए गेलै जे एलै बच्चा लए कऽ तऽ साउसके दै छियै कोरा कऽ ऐ हमरा देव धर्म नहि हमरा अंगना घर नहि हैं ई दलान आबि कऽ सुता देलकै यऽ बाप रे बाप गो बाबू सब गो लेबै कनि कोड़ा कऽ देखी एको रत्ती एकरा मनमे भेलै डर लाग जे दै छियै कोड़ा कऽ हैं केहन के आबि कऽ सुता देलकै एहिठिन गो बाबू गो पते खातिर गो एहन नीक पता ललका खातिर हम अते ओकरा तऽ हम थूको न फेकबै ओकरा दिस ताकबो नहि करबै हम गो बाबू हमर गो कतऽ रही एहन नीक गो आइएसँ छोड़ा गेलै विदाइ करबै एक महीनासँ बैठ कऽ एलै लए कऽ अते गुमान गौरव जनी जाइत के रहते भुट्टी बेनाठी के बैगन में लगा लगबै वाली कते गौरव रहते वएह छै हमर साउस कि हम छै ओकर साउस हैं बच्चा के कोड़ा के नहि देलका चलि गेलै गोर हाथ धोइ लए दुआरि पर कतेटा गुमान छै कतेटा गौरव छै हमरा देव धर्म नहि छै हमरा गोसाइ नहि छै हमरा अंगना मे के दैतियै जे हँ हैया लेतै माँ हम जाइ छियै गोर हाथ धोइ लए तब देव धर्म के गोर लगबै कतेटा गौरव छै आबि कऽ हैया दलान मे सुता देलकै यऽ कोइ कतै नहि छै हमरा अंगना घरमे अखनी हैं आबै छै बुढ़बा के कहै छियै एकरा गुमान गौरव नहि ढहलै यऽ एकरा ढाहि देबै ओकरा दी तऽ हम उन्नैट केना कहतै से हम ताकबे ने करबै एहि पोताके लए कऽ हम रहबै तेँ ओकरा हम नहि बजेबै भुकेबै नहि किछो कहबै बाप रे बाप कोन जानी जाइत कए कऽ लाबलकै की कए कऽ लाबलकै हमरा अङ्गनामे नहि लाबलकै थाह नहि छै बसार कऽ गोर लागि कऽ तब घरे कते नींद में छै सुतले एलै घामा घमीत भए गेल छै घर में पंखा में दैतियै केहन नीक हेतियै हैं कभी ना कोरा के एकरा कंधे हम छुबै ल आ देखै ल कथी लए नहि लेबै कथी ले छुबलखिन कनी एकरा लै ल जखन घिसिया घिसिया मारैत रहे तखन में नहीं रहे पता आइ पता भए गेल पता वाला भए गेल के लावे दे तो देख कते ठिठगर छै हैं कते जबरदस्त जनी जाइत छै नहीं छूटते हमरा बेटा के। हमरा हमरा बेटा से हमरा से दूर रहते छै हमरा कोई नहीं तोरा सहै लसँ छै। हम दूरे छियौ तोरा लसँ दूरे छियौ हम तू हमरा नजर से तू काते में रह हम काते में छियै तकरा सटल हम जाइ छियै हमरा पता से कात में मतलब छै छै ना। तोरा से हमरा नहि छै मतलब तू पता हमरा नजर में नहि पहिले आना नहि रहू पता से मतलब आ पता से मतलब भए गेल सिखबै छी तोर के ना राजनीति हमरा हम बुझै छी राजनीति तोरे टा राजनीति बुझै छी माय बेटा मिल मिल के झोटा पकड़ पकड़ के नाम घिसियलकै एखन बाल्टीन के पानि घा घा के हमरा जान लए लेने रहे जी पर बिता देने रहे भगबै पर आ केहन मुँह से कहैत रहे जे बच्चा गिरा ले आ गिरा ले तऽ देखती पता के मुँह नहीं जाइ छी ने अखन छिछिया लोग अंगना घर देखै ला लोग धिया पुता के देखै छी केहन आत्मा जुड़ाइ छौ अपना नहि रहतै तऽ जुड़ाइ आत्मा केना के जुड़ेतियै तोहर बोली पर तोहर गौरव पैठी पर अखनियो धर गरम नहि ढहलो तोहर एकर ढल छै ई बिन गौरवे के छै हमरा केना के गौरव ढहतै हमही छियै तोही छियै हमर अथी साउस हमरा गौरव ढहतै हँ एकरा नहि बजबै छै ई नहि बजतै नहि हमरा हमरा बच्चा तोरा के बजेतौ गे तोरा के देतौ बजबै ले तोरा हम ताकबो ने करबो तोरा दिस उनटियो केना बजेबै ले बात की करै छी एकरा दिशा के उनटि कऽ ताकतै थूको फेकबै एकरा देख आ तोरा दिस नामो लेबो थूको फेकबो हम एको बेर हुलकियो मारबो एलियै रामायण कहानी अंगना में शुरू कर देलखिन सब दिन का सब ना खटबंडरी बुढ़िया रहिए गेल हम छै खटबंडरी हाँ आ तू बड़ी नीक छी नीक नहि छै तऽ ओहिना छियै नीक छै तब बेटा नीक छी जन्मेलियै तू साती सावित्री छी बड़ी नीक छै तू। सती सावित्री तब बेटा जन्मेलियै की हमर बेटा नहि जन्मेने रहियै चट सिन लुबुर लुबुर आर लौरी जेना करै लए चलि एली देखै सुनै लए कोइ ना अखनी भए गेलै तऽ आबै छै उल्लू अथी बाबू रे सोना रे हीरा रे मोती वएह टा बेटा बियाल छै दुनियामे है कि हमरो बेटा छलै हमहूँ बियाल छियै कि दुनिया संसारमे आओर लोकके भेल छै जब अपन पता की नहि लिअ एहन एहन बात कहनी हमरा कहलकै तऽ दुनियामे आओर कोन बात छै लोग पोता पोतीके लए कऽ मासा जुड़ै छियै हैं आ केहन केहन बात घसि कऽ हमरा कहि देलकै यऽ हैं कथी छियै आबै छै ने बुढ़बाके एते खेलाक छियै हैं ओ छौड़ा कतऽ छै नहि छै रामखेलना छी रे रे रामखेलना ओहो छोड़ा नहीं पता भए गेलै डर नमस्कार प्रणाम कए कऽ कहै छी कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै अपने सबके देखेबै एक पर एक नीक लगै वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै अपने सब जते देखबै तते मजा आयत सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै तकर बादे कहानी समझमे एतै एकोटा सीरियलके छोड़ै नहि पड़तै मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनलके सब्सक्राइब करबै लाइक कमेंट और शेयर और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै पूरा वीडियो देखबे टा करबै कमेंट लिखै लए नहि छोड़बै जी नमस्कार अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।